दुलारी गे, दुलारी गे, गे दुलारी। देखो बाघ ओहि फुलबाड़ी में छोड़ी असकरे गेलै, एकरा बहुत लागि गेलै कि गहीर लागि गेलै, किछो धए लेलकै। दुलारी गे, दुलारी गे, एगो बाघो किछो न बजै छै छोड़ी। दे गे, गे, उठ ने गे। एगो बा एकरा लए जाय पड़तै, गोरा खेलौना लए जाय पड़तै। गे उठ गे, छै तऽ आब डॉक्टर लए जाइए कि कतऽ लए लए जाय पड़तै बाबा। एगो राम खेलन कोन छी गो? एगो बा एगो बागो राम खेलन छी ने घर में गो। एगो एगो राम खेलन एगो छी ने गो। हाँ। एगो भैया गो तोड़ गो देखी गो की भए गेलै गो हमरा की बहिन। भेल भैया गो? ए, देखी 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 एगो बागो एगो फुलवारी में आम खाए खातिर गेलै आ की भेलै नहि भेलै, ताके ताकत गेलियै बेहोश भए के खसल रहै। आब कुछो लागि गेलै, कोइ नहि रहै फुलवारी में। देखिए देखी केना की भेल छै, की लगल छै कि किछो धए लेलकै। कुछो हेतौ तू जगह पर चलि गेल छी हमरा वएह द्वारा विश्वास छै, देवीए प्रकोप छै, बड़ी जानै छी विश्वास। ने तू। हाँ से तऽ छौ, तोरा तऽ ऊपर के गुण छौ सपनोतिये। एगो वाह बाप, एकर बदन तऽ पूरा फुलवारी से उठे ने दड़बड़ दैते आबै। कम छौ। कथी छै? एकर देह तऽ पूरा जेना ब्लड जे छौ ने ठहरि गेल छौ नीठा। अरे मरि नहि गेलै देखो? नहि, मरल नहि छै, नारी चलै छै। चलै छै। एकरा साँप ताँप धए लेलकै। हे ओहन सफा फुलवारी में कतऽ साँप धरतै रे? कुछो धरे वाला नहि छै ओहिठिना, एकदम साफ छै। आम ओहिठिना कचर कुचर के फेकने रहै से देखलियै। हे आँय? हमरा तू कभी से बुझबै, देखी तऽ दाढ़े एहिना कयल छौ। हाँ, और ओ साँप धरने छै तऽ ओहिठिना तऽ कतौ किछो नहि तऽ ओहन सफा में केना एकरा साँप धरलकै? आँखि में नहि देखैत रही। ताकैत हेतौ कोनो बौआ जाइत हेतौ हेतै तोरा कोनो। तऽ ठीक। तू अस्थिर रह, सब ओहिठिना भए जेतै। बौआ हे हेतौ तऽ कनि ठीक कए दे हे, नहि तऽ ससुरा में बस अबजस के ढेरी भए जेतै हमरा। एकरा कोन साँप कहतै लए गेलै आ मारि दे के पठा देलकै। एकरा साँप कोन धेनो छै? कोन बुझना साँप? छी। गहुमान एकरा कष्ट दए देना छौ भूत सप्पा, भूत सप्पा धामी धर। भूत सप्पा ओकरा नहि देखै छै, ओकरा देखबही नहि तू हमे आ उ तोरा भीड़ गेलो। बह हे गप नहि लगा, कनि देख देख जी जी जेतै, नहि तऽ हे दुनिया के कलंक पड़ि जेतै। पोर साल बियाह के लिए छोड़ी। एकरा ले कनि घुसा मन अते भारी छौ, हमरा नहि उठतै। बाप रे भाग दड़बड़ दैते ले बुआरो कोन भए गेलै रे? कतऽ बियाह केलियै? ए ओने केना छै कुपीरामपुरा मे रो। देख देख देख। जय हे माता विषहारा, जय बाबा काल भैरव, जय बाबा नरसिंह कहै छियै। डाक डाक निसाबर बानू, मोर छाती कलेजा मानू, मोर खोले मोर गुरु भाई खोले, दोसर कोई खोले छाती फायर लहू पोखरि के मरे। धोय माता डाकनी कहै छै ई मरते लहू पकड़ धोय के। माता कंकालनी कहै छै, तऽ धोय माता भगवती कहै छै, धोय पूर्णी पाता झिलमिल छाता थरथर कापे बिसेर माता, धोय माता बिसारा कहै छै। पैस पताल गड़ू लंकाल बीखा सुन के जो पताल सतगुरु के बंदी पड़े, हम नहि बोधै छी बोधैये सर गोरा महादेव पार्वती, धोय माता बिसारा कहै छै। क्याल कराल ढीठ मूठ नजर गुजर सब चीज नेना चलि जिया, दोसर बात करिए भैंसुर के सेज पर चढ़िया, धोय बाबा नरसिंह कहै छै, धोय बाबा नरसिंह कहै छै। कथी करबू? हाथ मटियेबी? माटि ने नेबो तऽ पानि ले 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 पूरा कर पूरा छै। जिंदा की खत्म भए गेल? बजै छी का मुँह लगा कऽ? अबै छियै। पानि देखली डिस्कलर भेलो। वही में बिक सब बिख निकलि गेलै। मुँह मे बिख रहै तऽ बजबै केना? घोटि उठलै लेबै। कहाँ? उठतै से ओना उठतै। ला ना तऽ और ला। तू जानै छी ने, आँखि मुँह ने डिबा गोल देखी, उठि कऽ खड़ा हेतै बैठतै। उठ उठ उठ। कतऽ गेल रही? कतऽ दिन दुपहर मोबाइल फोड़ै छी तू? हाँ ए ए छोड़ी, अकलंक लगेबी तू, मरि जेबी। तोरा ससुराम के जवाब देतो के? के देते जवाब? तू देखली कुछो काटे नहीं देखना है अभी? हम कुछ हम ससुर जादू मंत्र से भूत सपा चले छै, जादू मंत्र से। आम तोड़ गेल, जम तोड़ गेल तऽ अते आम दकोच के फेकल ले बैठना। उ तऽ धन बुझी भगवान के हमरा देन छै जे जाहिमे भीड़ जाइ छै ओ काम सफल भए जाइ छै। उ तऽ बाप बचि रे गेलही बाप। तू अखनी यदि समय समय पर नहि भेटती तऽ तू मरि। ए साँप धन रहो भूत सपा टांग में। ए रामचंद्र भैया। आँय? भूत चप्पा। भूत सपा नहि, भूत सपा। केहन आदमी छै से बुझ जानै छी तू? के? दोसर के करते 2 साल से टांग हाथ समटने रहे। ए ई छियै ओकर काम दसना के ए पुरना धामी छियै ओ नहि बुझै छै नया मे हमरो सपनौटी आयल से छै तऽ तोरा सपनौती छौ हँ हम यद मारबै ने जाय दिना कतौ तीनू पुर मे ओकरा कल्याण नहि भेटतै काल्हि से तू नहि पढ़ेबी सब बिन सब गुण नहि ओकरा हम गाड़ मे घोसारि देलियै तऽ कहना रहतै आ बोरिया बिस्तर बान आ काल्हि तोरा मने जाइ छौ दे आबै छौ जाबी जी के पातर छौ छोड़ी कहियो अपलंग लगा तऽ देतौ मरि जिहै मरि ना जिहा। तोहर ससुर कहतो जे एकरा बिखे खिया के मारि देलकै कतऽ नहि जो के जेबही गए अंगना जो जो अंगना जो जो बच के बचिए गेली अगला जो। टाइम पर चलि गेली और आधा घंटा नहीं आबै छी ना बाप खत्म भए ए गेल मुंह से गंज निकल गेलै देह हाथ ठेल के पानि भए गेल ठरल कन कन जगनी छुअल जे नारी तगनी पकड़ा गेलै चढ़बो बढ़बो दिअ पड़तौ कुछो कुछो न दिअ पड़तै हमरा मात्रे अथी में सतमी में हाँ। नवमी दसमी आबै छौ ने सतमी दिना कूर खेत में एक बार ना पाठी हम चढ़ा दै छी हमर देवता ओही में खुश छै हमरा नहि ने चढ़बऽ पड़तै तोरा कुछो न अखनी चढ़बऽ पड़तौ हमे उ लोग हम भलाइए खातिर सिखलियै हमरा सब तबे गुण रहतो कहलकै तू भलाई कर कुछ के नो चीज छौ ने देलियो हाथ जड़ के भसम तबे गुण रहतो न त जखनी लिअ लगली कोनो चीज के कमी एक भगवान मुट्ठी अछते लेली कथी पार लेले? भए गेली नहि हमरा रहतो। से मांगलक अखनी देवी देवता नहि, किछो न मांगलो चुपचाप अपन हम जाप देलियै मंत्र देलियै कर के लिए बेपत्ता।